रात के अन्हरिया में अमा ओ गरई छी राम, अमा ओ गरई छी, असे के नहीं मिलल है कसूख, से के नहीं मिलै है कसूख। आयागी लागतै बजर खसतै हमारा पुतहुआ के, हमारा पुतहुआ के, आ साझी से लागल ये हमरा भूख। धोछिया के एक सांस से जे टकटकी लगा के बैसल छी, अखन तक हमर पुतहु जे खाँकि लऽ के नहि आयल हन। आ पुतहु के तऽ छोड़ू, से या भगिया कनिको नहि बुझै जे मौगी भऽ कऽ केना गाछीमे बैठल आमके गाछीमे, आ से एको बेर देखे लए नहि अबै है। आँय, कनिको परवाह है जे अन्हार मसान वाला गाछीमे केना बहू हमर बैसल है? आँय, जेना बुझाय कि मर्दाबा हम ही छियै आ उ है मौगी। आँय, मौगी भऽ कऽ हम गाछीमे बैठू आ मर्दबा रहतै घरमे बैसल? हाय रे जमाना। आ भोगिया से तऽ बियाहे कऽ के अपन नाक कान कटा लेली, नहि तऽ किन्नो नहि करती हम ओहन से बियाह शादी। कोनो सुख ओकरा से नहि भेटल, आ से अखन तक खाना नहि भेटल अखन घर से। कह नहि हे धा हे, देखै छियै एतै पर से आम खसै। ए ढोलिया भौजी, हम छी हम मनसुखा बौआ ये। हाँ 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 की हाल समाचार है? यहाँ के गाछी में आम खसै है कि नहीं? बड्ड खसे है भौजी, की कहू, सब बीछे वाला चोरा के बीछ के लऽ के भागि जाइ है कन। देखियौ। जा तक सुति के उठली उठली ता तक तऽ आम गायब, एकोटा आम हाथ नहि लागे दे है भौजी। की कहै छी, की कहै परेशान छी छी हम। मनसुखा? आय बौआ, हम तऽ अपने देखै छियै झक झक मारै छी, से या भोगिया जे है घूमि कऽ नहि अबै आम गाछीमे हमरा देखे लए। अहाँके सएह नहि अबे, हमर घर वाली नहि घूमि के एको बार आयल हन खाँकि लऽ के। हमहूँ तऽ देखियौ। भुखले छी आ सोचले छी। ई दुनू आदमी के सेम कहानी भेलै। आय, हाँ। हमर से नहि अबै आ यहाँ बहु नहि अबै है। कहली भौजी, की? कनि खैनी दियौ तऽ। खैनी? हाँ। ए की कहै छी रे, अखनी रहिते हमरा लग में तऽ क्या जुम चुना कऽ खा लेने रहितियै, जे बो पोता बुझाय मर्दाबा चिनौटियो लेने चलि गेलै घरे। देखी, बुझलियै केना टाइम पास होते। हम चिनौटी हम अपना घरे पर बिसरि गेलियै, आ ढोचिया हमर घर वाली से ने हमरा एक बार ख्याल कऽ के देलकै। की कहै छी, परेशान छी ओकरा से हम। मोन तऽ ओकरा छोड़ि दू आ दूसरा शादी कऽ लू। रे यान बेस है जे हम मालदह के गाछी नहीं लेबै, बुझलियै? भौजी, हमरा ई अपने ढोरी ढीला भऽ भौजी। जाइया भरि राति खिखिर के ता गिद्दर के आय सुगर के बेलावे पड़े आधा आधा कऽ कऽ। देखू बीच बिछा में देखै छै खखरा रहल है। उम्हर है, बड़ गीदर है ये भौजी। हे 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 धा। आ भोगिया जखने मालदह खसै है ना, बड़का फौजली जे है अहाँके, बड़का फौजली, हाँ। से खसले से दौड़लियै कि गीदर लऽ के पार भऽ गेलै। एके बेर छह मारि दै मालदह में। हाँ। बस किना 13 गो मालदह बिछलियै, तेरहो में रहे छह मारि देने। आँय, कोई गाहक लेतै उ दाँत काटल? आँ? वाह, बड़ा घट। कहली भौजी, की कहै छी? कहली कि अहूँके सएह नहि माने है, हमरो घरवाली नहि माने है। हाँ। तऽ कहली कि अहाँ हमरा साथे रहि जाउ ने। बता छी। हाँ? आँय रे, तेल नून पैंचा भऽ जाए, लेकिन जे है ई सब पैंचा नहि होइए, बुझलियै? ई सब पैंचा उधार नहि होइए। ओ। कहली भौजी, हम जाइ छी है ने, अगर डर लागत तऽ हमरा आवाज दऽ देब, हम दौड़ के चलि आयब। ठीक है। ठीक है ना? ठीक है, जाओ। हाँ, आ जागे के रहब, बुझलियै? अन्हर बिहार आबे वाला, आम गिरतै, देखै छियै मौसम केहन हल्ला है। एक बेर कऽ देब, कनि हल्ला कऽ हाँ देब। हाँ हाँ, ए के रे, आबै छियौ, निकल ले। जाइ छै गाछी में, कोइ छोड़ा सब आ गेलै। हे धा धा या हा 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 ये एहि गाछ लग ज्यादा खसै आम। देखै छियै कते आम लटकल है। आँय, भिनसर का जाइ छियै तऽ भरि झोरा भऽ जाइ, आ एतै पर धोछिया सब जा कऽ आम तोड़ि लै है गाछ मे, एतै पर उ। दाय, दाय, फफी दाय। हाँ भौजी, कहलू की? कथी? माय के खाना दे आबू ना। माय के खाना? सही कहै छी भौजी, बहुत लेट भऽ गेलै, गुस्सो होतै माय। ला ना तऽ दुनू निकालि कऽ। लिअ दूगो रोटी आ बैगन के सब्जी बान्हबै कथीमे दियौ ओहिमे बान्हि लिअ ला। कते लेट भऽ गेलै हँ टीवी देखैत रहू ने तऽ लेट नहि हैत कहैती तऽ नहि होइत चलि जैते हम सवेरे सकाल हाँ। अपने खाना में लेट कर ले हा किया ओने काम करैत रहै छियै ओते काम धंधा रहे जाओ जल्दी से जाओ जाइ छियै लुआ जल्दी खाना बना लुआ हूँ हम्म माय खिसियेबो करतै गे माय गे माय राति भऽ गेल है माय सवेरे सकाल घर चले तऽ से नहि होतै तऽ भरि राति गाछीमे रहतै भरि दिन आ भरि राति ओगरने माय माय गए गे माय हाँ हे आ, हाँ गे हम छियै ओ हाँ दाइ खा ले तू लऽ के एली हाँ हाँ आ उ मोगिया खाना बनबै है बाप रे बाप तऽ तू जे अकेले राति बीत के एलहन गाछी में ई बात ठीक है आँय जुआन जान भऽ के जे अबै छै गाछी बिरछी में नहीं कथू होते तू पहले खाना खा ले तू छोड़ दी का भूखले रहती हम भरि जाते गाछी में किया तोरा घर नहीं मिलवा आबल गाछी बिछी में हुल दही चलत राति बिरात का ई नहीं बुझै छै कि दिन समय खराब है का आँय कुछो नहीं होते केहन का हम अनसा तनसा हाथ धो। फुकाइत रहे गाछी बिछी में आ लऽ के अयलै हन खाना पीना तो कथी करते तो हम छोड़ देतियो नहीं ते भूखले तऽ की भऽ गेलै की भऽ गेलै चुप नहि रह। खैती तऽ तू की भऽ नाटक जेतै करे छै घर चले में से नहीं होतो तो भरि दिन भरि गाछे में रहबे हाथ धो ले खो ला। अजे हाँ। आ बाबू कतऽ हौ पता नहीं कतौ हो कतौ हो कतौ जाओ भगिया मरौ जरौ आय ला जकरा बहू के परवाहे नहीं है तो ऐसा के के परवाह करतै हमहूँ छोड़ि दै छियै कऽ हमहूँ ने नाव जस लेबै ओकर आब ओते नहीं बाज खाइत में कम से कम शांत रह शांति भऽ के खो आ ई रात दिन जे बनबै छै के आलू बैगन के सब्जी आय तो लबे ऊ तो बनबियो कथी है कहियो के भुजियो बना ले कहियो के साग बना ले दूगो आम के चक्का काटि के लैते मालदह के से नहि लेला जल्दी जल्दी में चलि एलियै वो जल्दी जल्दी में चलि एला तो कथी करू तो एक तो देखी कत राति भऽ गेल है नहीं हे राइतो के लोग कब है गीदड़ सुगर आम जखने धब से गिरल हाँ मुंह में लगा के भागि जाइ है तो तोरा डर नहीं होइ हौ की कहे तो की करिए तो भोर के चलि एबै तऽ नहि होतौ अखन चल ना घरे ई गाछी हम छोड़ के भागि जाइए आँय दोसरा के लूटी से पड़ा लगा दिए हम कम से कम रात के तो घर चल दिन में चलि अबिहे भोरे उठ कऽ भोर हरबे में चुप रह न गे कैला चोरवा सुनैत होतै ओ चोरबा ई बात सुनते तऽ गाछी में नहीं है हाँ सता आम तोड़ के लऽ जेतौ आम चोरबै के की बात करै छै अगर मौका जे मिल जाओ तो तोरा आ तोरा बेटियों के उठा लेबो हम तो आमे चोरबै के बात करै छै दोस्त हाँ दोस्त ई आम के छोड़ दो हम पूछे छी कते आम है पता भऽ गेलै हन आँय? ओ आम छोड़ ओ तऽ कलकतिया भेलै मैन आम हो गेल हब्बे मालदह मालदह प्योर मालदह पक्कल पक्कल हाँ चल हम मालदह वाला गाछ पर चढ़बो बोरा लके आ तू नीचा में रही है हम मोगिया जे उठतो आ यम हर हमार करतो कि खटाक से हमरा के पू तो हम फटाक से हम उतर जेबो दाइ गे हाँ भैंसी दुहै लौ की नहि भैंसी नहीं देखलियो वो नहि देखली नहीं देखियौ साँझ हो जेतौ तब लोग घूरा लगबै है भैंसी के दूहै है सानी पानी लगा दै है हमरा की मालूम हम सीरियल देखे छलियो वो घूमे दी मजमा के ई सब बाबू के चाक रहबाक चाही ना मान जाए गिरिएतै तब मर्दवा के हम जे जेन तेन करबै से खा लेना कते डर हे हे भैरा जे हल्ला नहि करबै हाँ तऽ एको आम नहि रहै देतै तो भैरव जगले रहबी है तऽ की करबै कनि का आँखि लागि जाइ है झपकी मारि लै छी आ फेर उठि कऽ बैठ रहै छी की करबै हे हे साइड से अबै है। एम्हर सँ। मोटका मोटका गीदड़। हाँ, आ चोरनिया मौगियो सब जखने 4 बजै है भोर आ कि झोला लऽ लऽ कऽ दौड़ैया गाछी, झोला लऽ लऽ कऽ, जेना बुझाय साया के आइ का साया के। हाँ, तेनाहिते दौड़ जेतौ बाप के जिराइत पर। जल्दी जल्दी ले ले, जल्दी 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 कऽ के राख। अरे अरे। आरो कौन? बस उतर छी, जाओ। उतर जो। भऽ जेतौ ने। उतरै छियौ दोस्त, कन पकड़िहे। आइयो। कन पकड़ ले, ओट लगा। आइ। हाँ के माय। के करी चोरबा के? गई हो my guy. देखै छी गाछ पर चढ़ि के आम जे तोड़ के खसा रहल हन से। गई हो गई। चुप रह, चल अस्थिर से, चल अस्थिर से। बाप रे बाप, पोता के टॉर्च बंद कऽ लै छौ गई तऽ भागि जेतौ। हाँ, चुप चाप चल ना। चल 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 भैया। दोस्त, पकड़ ले रह। हाँ, उतरै छियौ, उतरै छियौ। अपन पोता। ढक्कन धैलियो माय, धैलियो। हम पकड़ने छियो एकरा, हम पकड़ने छियो कुत्ता। रे बहा पोता। छोरा टंकी वाला। आम मोरकी जे वाला। सब नहीं हां जब बाप के हो रे हां। बाप के लगा, बाप के लगा। नहीं नहीं आगे नहीं। के बड़ी छे? नहीं। के कर बेटा छे आ भ गया? तोरे दुआर आम गाछ ले छी, तोरे दुआर आम गाछ ले छी। हां। कतऽ भागबै आब? तोरा अलग से पकड़ लेबै ओकरा। पकड़ बहा पोता कहीं के। कहीं के नहीं तर। ना उठा। टुनकी वाला। हमरा जोड़ दिया। आम के चोरी। हाँ। रे बहा चलो भाई। पोता। पकड़ ने पाने छी तोरे एकरा। दुआरे खैलियो आम गाछ रे। चल। चल। आ आम के गाछ में चढ़ के बांधि देबो पूरा चल। आ तब तोरा गार्जियन के पर बजेबो। छोड़ दिया ना। चल। काकी, छोड़ दिया। मारे डंटा से आई तोरा हम हींग हगा दे छौ हींग। चल। हाँ हाँ पोता रे, तोरे चलते हम जे अथी केल छी रे। हाँ, खा खा रहा था, खा। के माय। अब हो गया कहीं के। एकरा। लाई दो पकड़। एकरा, एकरा टुनकी वाला कहीं के। एकरा डाली है के था है। काकी, गलती भऽ गेलै, हम नहीं आब अहाँ। केकर बेटा से? जल्दी बात। हाँ, बात जल्दी। बात जल्दी। ललमुनिया देवी के। ललमुनिया देवी के? हाँ। ला बजा के धोतिया के। हम जियाओ? हाँ। बजा के ना। ला बजा के। रुक, पकड़ के रख ले तू हम। जो। आबै छै के। ललमुनिया के बेटा धोतिया के, निमझनिया के बेटा के आय आ मौगी के त शौक है कल अथी दोसरा गाछी में से आम तोड़ के लऽ जेतै आ खेतै खूब गर्भका आ तू रसरी। रुक, ओन्ना नहीं चले वाला नहीं काकी, हमरा नहीं बानू। कहलकै जे एतऽ हमरा जे अथी फाटल है नहीं रुपैया गाछी वाला के दैत दैत आ ई अभगिया सब जे है चोरबा खानदान के चोरबा सब आम तोड़ तोड़ के लऽ जाइ। काकी, छोड़ दिया ना। आबे दही कम कऽ सबके। गार्जियन के पहिले आबे दही, तब हम पूर्वा से करबै छियौ। अभगिया रे। नहीं कहियो ना हमरा माय के। हमर बेटा आम तोड़ै छै, हमर बेटा घर में छै। कते हकालक दऽ रहल छियै। आओ, हाँ, आओ। केकर बेटा है? फाइ फाइ जे करै छियै जे आँखि फाड़ि कऽ देखियौ बेटा के। एकर बेटा कहना घर में है। आ याम ये देखियौ, अहाँ जे कहबै झूठ बाजै छै अहाँ। हाँ, देखो कनी आँखि फाड़ि कऽ। देखियौ अहाँ, देख लियौ दीना दानिश आँय आ छेहा माल के छेहा माल दऽ। हमर बेटा भऽ सकैया राति बिराति छै, उठल हेतै लघी पेशाब करला तऽ अहाँ पकड़ि लेलियै हन। लघी ई आम पेशाब जे छै से करले हमर तहन। बेटा नहि हम तोड़ि ई सकै छल छी। गाछ पर चढ़ल आ ई हाँ। नीचा में झोरा में रखै छल का, बुझलियै कि बुझलियै? हाँ। हमे गाछ स्पॉट पर पकड़लहुँ पकड़लियै। हँ स्पॉट पर। काल्हि हम पेठिया पर से मालदह आम 5 किलो हम आनि देलियन। 5 हम किलो। दुनू प्राणी एको रत्ती बाजै छी झूठे भराई करैया हमरा झूठे बेटा खोलि भराई दियौ। बहुत खराब बात भऽ जायत अहाँके हम ओना नहि छोड़े वाला नहि छी छोड़ब। सबटा जुर्माना यहाँ के बेटा पर ठोकब जुर्माना। जब तक हमरा दंड जुर्माना हाँ। देब हम बेटा के नहीं छोड़ब नहीं छोड़ब हाँ दाई क्या आम उठा बकवास आम उठा दामे अरे तू आम तोड़ै छलही जल्दी बोल हे सुनलियै? भगवान सुनली अरे चकठवा रे काल्हि हम 5 किलो पेठिया पर साइन देलियो मालदह आम तू कहली हम बिज्जू नहीं खाएब मालदह खाएब आ से हम दुनू प्राणी एक रोज खोइका तक नहीं काट के खैलहुँ आ सब तोरा देलियो 5 किलो खैली तैयो ने पेट भर रोजे चोरी करे लाली रे बाप रे बाप बाप एकर एतेक मारि मारै छै की कहूँ बहिन दाय हम कहै लायक नहि छी रे कुछो करू मारू आ पीटू से मतलब नहीं है लेकिन हमर सामान क्षति केलक हन ओकर दंड जुर्माना दिअ तखने बेटा के छोड़ब नहीं तऽ इएह रस्सी बान्हत है हे हे बहिन दाय सुनू एने अहाँके हम कतऽसँ देब पैसा कथी ई की बाजि रहल छी जेहने हमर बेटा तेहने अहाँके बेटा छोड़ि आ दियौ मालदा में जे चोभा लगैतियै से नहि बुझतै बेटा कतऽ चोरी कऽ के लेलक से हाँ, से पूछबो नहीं करते चपर चपर खाइती रे, रसिया के। चल आइ घर पर आइ हम तोरा उल्टा बन बान्हि कऽ नहि सगर दे फोड़ि देलियौ खाना पीना सबटा हम बंद कऽ दै छियौ तक ई बात एने बहिन दाय बहिन दाय हम आखिरी हाथ जोड़ै छी छोड़ि दियौ ए हाथ की जोड़ब हमरा हाथ ये हाथ की जोड़ब हमरा चाची हम गोर लागै छी हमरा छोड़ि गोर दिअ। लागै छी कहना छोड़ि दिअ माय के बात पैसा नहीं दियो आब। जुर्माना तकर बाद लऽ के जाओ बेटा कान के। पकड़ै छी पैसा दो। चाची कान पकड़ै छी कते दाम तऽ भेलै अहाँके दिही पड़ी कते भेलै आम के आ, दाम आइ के नहीं है ए आम के दाम नहि आइ के नहीं है के ई काय दिन तक लऽ ओ जा भले 1 किलो रहै चाहे आधा किलो रहै हाँ। लेकिन अहाँके जे दंड हम कहब से दिअ पड़त अहाँके हाँ कते भेल बोलू कते भेल लाउ 5000 रुपैआ कते 1 किलो होइ छै है ये किलो भेल ओ आइ के नहीं जोड़ू ओ आम हम बेच रहलियै हन ये तीन आँय? किलो भेल जे तीन एक किलो किलो आ 2 किलो है आँय? 1000 रुपया लाउ 1000 रुपैआ गेदा गेदा हाँ 1000 के तऽ हम पूरा सीजन भरि खैतियै रहे आम ई की बाजि रहल छी तऽ उएह ने बात है कुकरुम जे करबै तऽ ओकर फल भोगे पड़त ना भोगे पड़त, आँय? बढ़िया जी का। रे चकेठवा तू केहन करम कैलही जे हम आइ जुर्माना भरि रहल छी कुछो भऽ जाय लेकिन अहाँके बेटा के नहि छोड़ सकै छी बहिन दाय हम हाथ जोड़ै छी अहाँके हम पैर पकड़ै छी हमरा बेटा के छोड़ि दिअ आइ दिन से हमर बेटा एहन कर्म नहि करतै बहिन दाय हमरा घर में तऽ सीधा पानि के लेल आफत रहैया ओनाहिते कतऽ चोरबा सँ चोरनी पकड़ा है तऽ ओनाहिते कहै है कि आइ दिन से नहि करब आइ दिन से नहि करब लेकिन फेर वएह काज करै हमरा? केहन किरदानी कैलही रे कतऽ से 1000 रुपैआ हिनका हम दिए मैं गलती भऽ गेल आइ के बाद हम नहीं चोरी चपारी करब माय सुन न बहिन दाय देखी न कते गिगराइ बेचारी छोड़ दे कर बेटा के एहि बेर तोहर ही नहीं करबे चोरी आब हमरा तऽ हम मन नहि नहि करे है करबै छोड़े दीदी, के नहीं करबी ना ना हाँ तो भूलो के चोरी लेकिन नहीं तू करिहे आब कहै छै तऽ हम जे है छोड़ रहल छियै छोड़ दे लेकिन आइ दिन के बाद अहाँके बेटा के देख रहलियै हम गाछी में छोड़ हट तऽ हम पर पंचायती बेटा छोड़ब नहि ओ बहिन जे सजाय है से अहाँ दऽ देब लऽ जाओ देखी ना ले जाओ अपने बेटा के ले जाओ ओ हाँ पोता सब रे साख दीदा लराम बूटी खोरा सया नून रोटी आय हम के हमर गाछ में आम के गाछी से आम नहीं खा रहलिया हाँ। ई छै मालदा आ भरि भरि राति भरि भरि दिन गाछियो करने रहै घटिया कहीं के छोरा टुनकी बात है ने आय तोरा हम सबटा निकालि छै ई छोरा हमरा बेटा के खराब पकड़े आम के लिए आय तू नहीं कहियो तऽ की चल आय घर पर लऽ तोरा जाओ। सबटा हम निकालि छौ चल सिखा देबै बनी जगह केकरो लऽ चोरी जाओ। करतै देखलिए सब्सक्राइबर बाबू आय आइ काल्हि के धिया पुता केना गिया बताल होइ है आय नाइन टाटा है लेकिन चोरी के धंधा कर रहले हन पढ़े लिखे के उम्र में जे यहाँ धंधा करते चोरी चमारी के तऽ ठीक बात है हूँ सब गार्जियन के ढीलै है गार्जियन जे नीक संस्कार देतै तऽ ओ बच्चा ओहन गलत काज नहि करतै संस्कारे देने गलत ताहि दुआरे बच्चा गलत काज कऽ रहलै हन तब तऽ ओ अब की करतै कहाँ करतै से हमरा नहि पता लेकिन अपने सब सम्हरि जाउ सब्सक्राइबर बाबू अपन अपन बाल बाल बच्चा पर गाइडेंस करू बुझली कि नहि रे शौक है आम खाके तऽ पैसा खर्चा करू आम घर पर पहुँच जायत लेकिन चोरी चमारी के धंधा ई हरगिज नहि करब ऐसे बहुत लज्जा होइ है।